मैथिलीक समस्त श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, हम आइ पुनः साहित्यक साहित्यिक यात्राके कड़ीमे मैथिली साहित्य लऽ कऽ मैथिली साहित्य पर किछु कहऽ चाहै छी। विगत किछु दिनसँ हम मैथिली साहित्य पर वीडियो बना रहल छी। अहाँ सबके पसिन पड़ैए, अहाँ सबके प्रतिक्रिया भेटैए, तऽ आइ फेर एकटा हम अहाँ सबके लेल सन्देशात्मक वीडियो लऽ कऽ आयल छी। ई वीडियो एहि दुआरे हम बना रहल छी जे अखन जनगणना चलि रहल छै। जनगणना चलि रहल छै आ जनगणनामे अपना ओहिठाम गाम घरमे ई होइ छै जे जनगण जनगणना कौनिहार आ करनिहार सब सएह छथिन। कमसँ कम जनगणना करबऽ वला अगर केओ मूर्ख छथि, हुनका अपना मातृभाषाके बारेमे बोध नहि छनि, तऽ जनगणना करऽ के लेल तऽ जाइ छथिन सबटा शिक्षकगण। तऽ पता नहि ई अपना स्टेटके की कहि सकै छी, अपना राज्यके ई दुर्भाग्य कहबै कि सौभाग्य कहबै। नीतीश कुमार जी नियोजित टीचर सबके बहाली केलखिन हँ, ई सब जनगणना करै छथिन। हम पता लागल हँ जे कए जगह ई सब जे छै से मातृभाषामे, अपना सभक मातृभाषामे ई सब हिन्दी भरि दै छथिन। परिणामतः ओ चुनाव आयोग तक जाइ छै। आप सोचि सकै छियै, एकटा साधारण सी गलती आ ओ गलतीके कारण हम अपना मातृभाषाके सही स्थान नहि दऽ पबै छियै। ई कतेक पैघ अनर्गल बात भेलै। तऽ हम ई कहब जे जनगणना मे जँ गलती भेल हुए, जँ केओ गोटा केओ मैथिल अपन जनगणना के दरमियान, यानी जखन जनगणना भेल ओहि ओहि कालमे जँ अहाँसँ पूछल गेल जे अहाँके मातृभाषा की छी आ ओ हिन्दी यदि भरि देलनि, तऽ अहाँ पुनः हुनका जे छै से रिक्वेस्ट कए कऽ बजबियौन, कहियौन जे नहि, अहाँसँ गलती भेल हँ, अहाँ जे छै से हमरा सभक भाषा मातृभाषा मैथिली छी, हमरा सभक मातृभाषा हिन्दी नहि छी। तऽ ई काज करा अहाँ सब करा लिअ जँ जाहिठमा जनगणना भऽ चुकल यऽ। आ जाहिठमा जनगणना नहि भेल हँ, हुनका हम साकांक्ष कऽ रहल छी, समयसँ पहिले अहाँ सब सब केओ सतर्क रहू। जनगणना करऽके लेल जखन ओ औता तऽ औता तऽ निश्चित अहाँसँ ओ सब किछु पूछता, अहाँसँ नाम पूछता, सब किछु पूछता। आ मातृभाषा वाला कॉलम ई खास कए कऽ आइ जे हम ई वीडियो बना रहल छी, हमरा मतलब विगत एक सप्ताहसँ हम एहि चीजके अनुभव कऽ रहल छियै। पूरा मिथिलाञ्चलके फीडबैक हम लऽ रहल छियै। पूरा मिथिलाञ्चलमे कएक जगह एहन तरहके विसङ्गति देखैमे एलै। आब हम तऽ एहिठमा दोषी जे जनगणना करऽके लेल जाइ छथिन ई शिक्षकगण, पता नहि हिनका सबके अकील कतऽ हरा गेलै, ई तऽ हम कहि नहि सकै छी। जे शिक्षकसँ एहन तरहके अगर दोष होइ छनि तऽ ओ हमरा ख्यालसँ ओ शिक्षक नहि छथि, ओ तऽ जे अपना मातृभाषाके सङ्गे एहन तरहके जघन्य अपराध कए रहल छथि, हुनका हम शिक्षक नहि कहि सकै छियै। तऽ कहबाक तात्पर्य इएह भेल, जँ जनगणनाके लेल अहाँके दुआरि पर, अहाँके दरबज्जा पर कोनो शिक्षक अबै छथि या कोनो आओर अन्य अधिकारी अबै छथि, अहाँसँ पूछै छथि जे अहाँके मातृभाषा की छी, तऽ मातृभाषा ककरा कहल जाइ छै, सबसँ पहिले एहि बातके क्लियर कऽ दै छी। कतेक गोटा हमरा सबके गाम घरमे तऽ मानि लिअ लिटरेसी रेट तऽ बहुत कम छै, साक्षरता दर कम छै, तऽ बहुत गोटा एहि बातके जे छै से बुझि नहि पबै छथिन। मातृभाषा मीन्स भेल जे माँके भाषा, मायके भाषा, जाहि भाषामे माय पहिल बेर अपना बच्चाके दुलार करै छथिन, आह्लादित होइ छथिन, जाहि भाषामे माय अपना बच्चाके पहिल पहिल बेर मतलब सिखबै छथिन, तऽ ओ भेल मातृभाषा। आ से मातृभाषा तऽ हम अहाँ सब केओ जनै छियै। हमरा सब अहाँके मातृभाषा की छी? हमरा अहाँके मातृभाषा मैथिली छी, नहि कि हिन्दी। बहुत जगह एहन तरहके मतलब हमरा फीडबैक भेट रहल अछि जे मधुबनीमे कए जगह एहन तरहके काज सब भेलै हँ, समस्तीपुरमे कए जगह भेलै हँ, पूर्णियामे कए जगह भेलै हँ, सहरसामे भेलै हँ, दरभंगामे भेलै हँ, कटिहारमे भेलै हँ, सब जगह, सब जगह एहि तरहके गलती देखऽमे मतलब सुनऽमे आबि रहल अछि। तऽ हम एतबे कहब जे ई जनगणना जे भऽ रहल छै तऽ ओहि जनगणना जतऽ भऽ गेल यऽ आ जिनकासँ एहन तरहके मिस्टेक या गलती भऽ गेल जे जनगणनामे हिन्दी लिखा देलियै, तऽ अहाँ पुनः ओहि जनगणना केनिहार व्यक्तिके अहाँ जे छै से हुनका बजबियौन। अगर ओ नहि अबै छै तऽ कमेंट सेक्शनमे अहाँ हमरा हमरा यूट्यूब चैनल पर मे जे छै से अहाँ हमरा अहाँ अपन फीडबैक दिअ जे हमरा फलाँ अमुक विद्यालयके टीचर केलनि हँ जनगणना आ ओ नहि आबि रहल छै तऽ ओ हिन्दी लिख देलखिन हँ, तऽ हुनका हम समझेबनि, अपना ढङ्गसँ समझेबनि तऽ ओ बुझि जेथिन प्रायः। तऽ ई वीडियो हम एहि दुआरे अहाँ सबके मतलब अहाँ सभक लेल ई वीडियो एहि दुआरे हम बनेलहुँ हँ जे जनगणना कालमे जँ मातृभाषामे हिन्दी लिख देलियै तहन तऽ ओ बहुत दिक्कत भऽ जेतै फेर बादमे ओकरा अथी करैमे। चुनाव आयोग चलि जाइ छै ओ चीज, आ चुनाव आयोग जखन चलि गेलै, अहाँ सोचि सकै छियै जे अहाँके भाषा अष्टम अनुसूचीके भाषा छी आ एहि भाषाके यदि हम अहाँ स्वयं नहि एहि भाषा पर मे ध्यान देबै तऽ की पड़ोसिया स्टेटके लोक एते ध्यान दैके लेल? आँय, हम एगो बात अहाँके पूछै छी, हम विगत शिवरात्रि दिन एकटा वीडियो बनेने छलहुँ, उद्देश्य ओहियोमे सएह छल। ओहिमे मोबाइल कम्पनी सब जे कऽ रहल यऽ हमरा अहाँ सङ्गे मतलब भेदभाव, ओहिपर मे हम किछु कहने छलहुँ। तऽ ओहोमे सभगोटा जागियौ, सभगोटा लागि जइयौ। एहि एकटा मिशन छियै, ई एकटा मातृभाषाके लेल ई मिशन छियै। एहि मिशनमे जतेक गोटा लगबै, जतेक ढङ्गसँ एहिमे पेश एबै, ई मिशन ओतेक कामयाब हेतै। तऽ हमरा कहैके मतलब ई भेल जे जनगणनाके लेल जखन भी केओ व्यक्ति अहाँके दुआरि परमे या अहाँके दरवाजा पर अबै छथि तऽ हुनका सबके जनगणना तऽ कराइए लिअ, सङ्गहि मातृभाषावला जे कॉलम छै, जाहिठमा मातृभाषा भरल जाइ छै, ओहिमे मैथिली भरबियौ। दोसर बात, एकटा आओर बात, बच्चा सबके बोर्ड एग्जामिनेशन होइ छै आब तऽ नवमेसँ, एहि बेरसँ देखै छियै बिहारमे क्लास नाइन्थेमे बोर्ड भऽ गेलै। तऽ हम सब अभिभावकसँ कन्वेंट इसकुलमे, सी बी एस ई वला इसकुलमे जे केओ पढ़ै छथि ओ तऽ 5 से बाहर छथि, हुनका हम कहि नहि सकै छी, ओ निकलि गेल छथि। लेकिन जे केओ स्टेट बोर्डमे छी, बिहार बोर्डमे छी, तऽ हुनका सँ हम आग्रह करब, ओहि अभिभावकसँ आग्रह करब जे अभिभावकके बच्चा बिहार बोर्डमे पढ़ि रहल अछि आओर ओ फॉर्म भरत तऽ ओ मातृभाषामे अपन मैथिली भरथि। किएक तऽ इहो पता लागल हँ जे कए गो इसकुल सब जे कागजे पर चलै छै, ओ सब की करै छै, ओहि इसकुलके मतलब की कहि सकै छियै, ओहि अक्षर कटुए ने कहि सकै छियै, चाहे ओ किरानी हुए आ चाहे ओ कोनो शिक्षक होथि। तऽ ओ सब की करै छथिन, कहै छथिन जे नहि हमरा एहिठामका मातृभाषा जे छी से हिन्दी छी। आ एहि लए कऽ हमरा पटनामे एक बेर सेहो बहस भेल छलए, बहुत मतलब बढ़िआँ जकाँ बहस भऽ गेल छल एक आदमी सङ्गे। ओ मानैके लेल तैयार नहि छल जे मातृभाषा, मिथिलाञ्चलके मातृभाषा मैथिली छियै, ओ हिन्दी कहै, जहन कि ओ शिक्षक छलाह। तऽ हुनका जहन बहुत बुझेलियनि जे अहाँके शिक्षक भऽ कऽ जखन अहाँ एहन बात बजै छियै तऽ कहैके मतलब जे नहि पढ़ल लिखल छथिन ओ की करथिन यौ। तऽ वएह ओही टाइपके शिक्षक सब एहन तरहके कदाचार कऽ रहल छै। तऽ एहि चीज पर मे ध्यान रखबै। आ आजुक वीडियोमे हम एतबा एतबा अपन विचार रखलहुँ हँ आओर अहाँ सबसँ आग्रह करब जे जँ हमरा वीडियो पर मे अहाँ सब नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, बेल आइकनके दबा दियौ, नोटिफिकेशन अहाँ सबके भेटैत रहत। आओर कमेंट तऽ जरूर करू, कमेंटके हम बहुत स्वागत कऽ रहल छी। अहाँ सबके कमेंट, अहाँ सबके कमेंट भेटैया ओहिसँ हमरा उत्साह बढ़ैया जे आओर अहाँ सब की सुनऽ चाहै छी, की नहि सुनऽ चाहै छी, की नीक लगैया, की नहि नीक लगैया, सब किछु हम हमरा अहाँ कमेंटमे बताबू आओर अधिकसँ अधिक शेयर करू। ई ई चीज एहि वीडियोके तऽ खूब शेयर करियौ, एहि दुआरे जे ई वीडियो जतेक शेयर हेतै सबके सामने, सबके मोबाइल पर जेतै, सब आदमी जे छै से एहि पर मे सतर्क भऽ जेता आर जनगणनामे जे विसंगति मतलब निकलि कऽ सामने आबै छै ओ विसंगति सामने नहि एतै। जाइत जाइत सिर्फ एतबे हाथ जोड़ि कऽ हम अहाँ सबसँ प्रार्थना करै छी जे सब गोटा मिल जुलि कऽ एहि मुहिममे भिड़ जइयौ आ अपना मातृभाषाके लेल, अपना मातृभाषाके लेल ई काज जरूर करियौ। जनगणनामे मैथिलीके अपन स्थान भेटबाक चाही जनगणनामे, किया तऽ हम अहाँ अपना घरमे मैथिलीए ने बजै छियै यौ। जँ मैथिली बजै छियै तऽ जनगणनामे किया लिखतै हिन्दी? एहन तरहके बात जँ हम कतहु सुनै छी तऽ हमरा बहुत क्रोध अबैया। तऽ हम अहूँके क्रोध अयबाक चाही, किया तऽ अहाँके भाषाके सङ्गे छेड़छाड़ भऽ रहल यऽ। अहाँ देखियौ एकटा एकटा बात, पड़ोसी राज्य अछि बंगाल, बंगालमे देखियौ बंगाली सबके कतबो किछु भऽ जेतै अपना बंगला भाषाके ओ छोड़ि सकैया? कतबो अंग्रेजीके विद्वान छी, अंग्रेजी बजैया, लेकिन ओ अपना बंगला भाषाके छोड़त? ओ बंगला भाषा बजै छै। तऽ हमहूँ अहाँ मैथिलीके बाजू, मैथिलीमे बाजू, मैथिलीमे संवाद सम्प्रेषण करू एक दोसरसँ। आओर जनगणना परमे जे विचार रखलहुँ हँ एकरा ध्यान देब। आइ सिर्फ एतबे, फेर दोसर दिन कोनो दोसर वीडियोमे हम अहाँ भेँट करब। जय मिथिला, जय मैथिली।